रे तोरा बाऊ कहाँ से बाऊ जोरे झगड़ा करियो मैं जब नहीं झगड़ा कर पड़ता। मार दम नोच नाही छले, नोच नाही छले। ए, बाऊ ना हो तो मैं जोरे झगड़ा करियो। झगड़ा ओए बच्चा जरा जुआन होगा, ओए बच्चा जरा करा के कथी बुझे, कथी बुझी तू? हां, कथी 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 बुझी? नहीं, एकरा से जना हार जाओ की। हाँ, हार जाओ। हारते ना, हम बड़का पहलवान छी। कथी बुझी छी ना का बच्चा घाम छोड़ा देल को लाज कर कर का सोच। कैला लाज करू, कैला लाज करू, धिया पुता ले छोड़ देले ना एक के बाजी ना मार। हमरा ने एक बाजी वही मार एक के फाटो। तोरो एक के फाट लगावो, कथी बुझी छी कमजोर? कथी हमरो साथी पहलवान। हाँ, मुकेश साथी। जी, महिला तोरे झगड़ा नहीं अब ये पुरुष निवेदन वाला- दे। एकरा अब पुरुष पुलिस नहीं तो- पुलिस पुलिस में आके चौकी में आके लगत किसी के पकड़ के मंगनी में इज्जत ना, बच्चा ढवा के नहीं घमंड नहीं देखियो मुकेश जी। हाँ? एना एक जगह पड़ोसी में अथी भाड़ा लगा रहे छी, झगड़ा उगड़ा नहीं करू, पैसा के घमंड नहीं राखू। महिला है, महिला के वो सबके चली 50% मतलब अधिकार देने महिलो के। उनका अभी निवेदन दे पुलिस थाना में अभी यहाँ के पकड़ के ला जाए। हाँ बुझे उनका कुछ नहीं बिगड़े वाला है। हाँ। एकरा बुझा हल्के जे ना, हल्के में ले। हम तो बड़ भारी छी। अपन भीड़ के देखी ना अभी तक की कह कर दी छु से। अखिन तो भीड़ जेबो। भीड़ नहीं नहीं नहीं, से सब से सब नहीं, से सब नहीं। हम कते समझा के अनगुटी में हम गेली अहाँके। तऽ अहाँके एहि लागी समझैलियो से हमरे विपक्ष में बाजू। विपक्ष ओ, में ना। ओकरा तऽ धूप आरती देखा। नहीं, हुनको हम कहै छी आरामसँ, हुनको कहै छी ओकरा महिला है। आरामसँ कहू, हमरा क्रोध में कहू। नहीं, क्रोध जे में देखते नहीं ते कहू। नहीं कहते एकरा। हाँ हाँ हाँ, हमरे खराब है। अहाँके अहाँके चप्पल जूता है तऽ अहाँके रूमवा है तऽ अहाँ अपना। नहीं नहीं, हम कथी भाड़ा तीरते अते तऽ एकरा फेंके के अधिकार है सर। अहाँ हमरा हुनका बार बार आदत हम नहीं फेंकबै। हुनका रूम लऽ जे अतै तऽ हुनका नहीं तऽ रूम के भाड़ा तीरते तऽ ओतबे गेटे लऽ से ने। गेटे लऽ हाँ। बाहरो में अतै ने, बाहरो में मिलजुल के रहत पड़त। नहीं, ओकरा गेट पर हम जाइ छी, पूछू तऽ ओकरा गेट पर हम जाइ छी, हुनके के नहीं मारब। कहले जाय लागी, जाउ ने। कहले जाबो के गेट पर से। अहाँके गेट पर तऽ नहीं हाँ। धरिए ने कतौ। हाँ। तऽ अहूँ हमर गेट के कहियो नहीं बहारी है, कहियो नहीं अहाँके बहारी गेट है। के हाँ, केना एकर बाहर? जान छी अहाँ। अहाँ ई बात के घमंडी केना बनल छी? अहाँके गेट के बाहर तऽ अहाँ नौकर रखने छी हुनका। नौकर न है, लेकिन बाहर के तऽ की भेलै, हम असगरो आदमी छी। असगर आदमी कमाइ छै खाइ तऽ अहाँ अपन बाप अपने से बाहर चाहे बाहर वाला राखू, ई बात अहाँके शोभनीय है। नहीं तऽ एना झगड़ा करबै तऽ जूतो राखि देबै आ झगड़ो करबै तऽ अहाँके 10 गो में समाजो में बुड़बक बनि जायत। टोल मोहल्ला बुड़बक बनि जायत, ई गलतियो करे या महिला जो झगड़ा करे हाथ पात करे है। अहाँके अभी एकटा निवेदन में अहाँके थाना में लऽ जायत। सुनू, एक जगह रहै छी अहाँ, महिला छी, बौआ है एगो छोट, राति बिराति मने खराब भेल बौआके, चाहे अहीँके कुछो मन खराब भऽ गेल तऽ पड़ोसी नहि तखन तऽ रूमे के भाड़ा वाला आयत, दोसर टोलामे दूर दूर कतऽ नहि आयत, केकरा खोजऽ जेबै? ओहि दुआरे हिनका ओ गलतियो करै हइ तऽ की करबै, पुरुष हइ, ओकरो बियाह शादी नहि भेल हइ, ओकरा करऽवला नहि, केओ धैर्य दै तऽ अहीँ किनका सही लै कऽ ठीक है, तो बाहर ओकरा दियौ। बढ़िया से समझा दे। हम नहीं बात छी, कमरा सब से चप्पल जूता धो दे, हर हमेशा हमारे कचरा हम बाहर दै छी आ तबे कहते साइड कर देलिए जूता तै लागे हमरा आयल के झगड़ा करे लागल। हम बाद में ओकरा समझा दियो। हाँ, ओकरा हम बाद में सब पहिनतो समझे छलै आ बाद में हमरा हम समझा देबै। अखनी हम एकटा काम में जाइ छी, बुझलिए? अहाँ सब झगड़ा नहीं करू, एक निमन से रहू। ठीक होते, बुझ जाइए। हम बुझि गेली। मम्मी, जब हम बहुत पेट दुखा पड़े तो उसका। कतबी लग? पेट दुखा है। पेट दुखा है? बेसी दुखा है? बाप रे, कथी भगल रे? पेट दुखा है। कहैत रहै छै दुकान के सामान नहीं खाए लागी। रुक त, उठवा जाइ छै ओकरा पर साइड तले मोड़ तो ये। दे गई। ये ये बौआ। ये। कथी भेल? खाली उठू तऽ ओकरा बेटा के बड़ दर्द करै है। देखियौ तऽ कनिटा चल। राइते बिराइते कथी भेल बौआ के? दर्द करी पेट में बड़ दुखाइ है, कोन है? ओ वाह हो, हॉस्पिटल आ जाए चल। चल चल तऽ कनि चौक पर लऽ के डॉक्टर ला। चल बेटा, चल तऽ। देखली एगो चप्पल लागे अहाँ बात कहै छी, आइ के काम लागल? हमे ने काम कर लगली। घर में तऽ कथी करबी, केतना झगड़ा लगा के पड़ोसिया काम दै ने। लू खोलू जल्दी गेट खोलू, लू करै छै, कहै छै जे हर हर खट खट बिसा जाए ना बात। नीक आ उत्कृष्ट कंप्यूटर्स लैपटॉप खरीदऽ चाहै छी तऽ भरोसा के एकमात्र नाम पिक्सेल इन्फोसिस। जी हाँ, पिक्सेल इन्फोसिस, जतऽ विभिन्न प्रकारक computers, laptop, desktop, printer, photocopy machine, projector, इत्यादि सब बाजार से सस्ता मूल्य में भेटैत छै। हरेक प्रकारक IT सामग्री सभक थोक तथा खुदरा विक्रेता पिक्सेल इन्फोसिस, जतऽ नेटवर्किंग संबंधी संपूर्ण काम कयल जाइत अछि। ओतबे नहि, एतऽ उच्च प्रविधि के सीसीटीवी कैमरा सेहो भेटैत अछि। आ हँ, सीसीटीवी अहाँ के गांव घर कतौ भी जाकऽ जड़ान सेहो कऽ देत। टेली आ आईआरडी में आबद्ध भेल सरल बिलिंग के अधिकृत विक्रेता सेहो छै। विभिन्न प्रकारक computers, laptop, photocopy machine engineer द्वारा मरम्मत 100% गारंटी के साथ कयल जाइत अछि। संपर्क पिक्सेल इन्फोसिस प्राली, बंसी चौक, जनकपुर धाम 9, प्रोपराइटर अकुल प्रसाद शाह। संपर्क नंबर 98 540 27065 आ 98 016 27065।